मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कतेक लोक कहै छथिन बाँसके बियैन नहि अइ तऽ कथीसँ बिना बियैनके पूजा हेतै? नहि तऽ बियैनेके पूजे छै। बियैन कैला लोक लै छै से बुझलियै? जेठ मासके एतेक गर्मी छै, एतेक गर्मी छै, तऽ सभ चीजमे गर्मे छै। तऽ बाँसके बियैन लऽ कऽ जे ई हमर वंश भेल, तऽ हम अपना पतिके हौँकै छी। ओ जे सावित्रीके जे पूजा करै छी अहाँ बरके, से ओ अहाँके पति छथि साक्षात। तखन हम अपना पतिके ठण्डा करै छी। तखन ताहि जमानामे तऽ बिजली पंखा सब नहि रहै। ओ बियनसँ, बाँसके बियनसँ जे वंश बढ़ैए अपन, आ ओहि बियनसँ हम अपना पतिके हवा करै छी, हम अपना पतिके हौँकै छी। ई सबसँ बरसाइतमे जे छनि से हुनका बियने हौँकऽके छनि। सावित्री जे रहथिन से अपना पतिके जे बड़के गाछ लग रहथिन जाँघपर धऽ कऽ सुतल, तऽ ओ अपना बाँसके जे होइए, ताहि जमानाके जे कनसुपती रहै छलैए, ताहि लऽ कऽ अपना पतिके बियन हौँकथिन। पसीनासँ रहथिन तर बतर भेल, हुनका दर्द जे करनि, तऽ ओहि बाँसके से खपरैआसँ जे ओ हौँकथिन अपना पतिके पंखा, ताहि लऽ कऽ बाँसके बियनसँ से बियन हौँकाइ छै। आब जहाँ नहि भेटै छै तऽ लोक अपना कपड़ोके बना लै छै, चाहे प्लास्टिकेके खरीद लै छै। जहाँ नहि भेटै छै, कोशिश करब जे पुरानो बाँसके बियन रहत, ताहिसँ पूजा करब। आ नहि भेटत तऽ आब की करबै? एकटा प्लास्टिकोके बियनसँ जरूर पूजा करब। बिना बियनसँ पूजा नहि होइ छै बरसाइतके, से बात बुझि लिअ। बरके पूजा करय लए जायब तऽ अहाँके बियन चाहबे करी कि चाहबे करी, चाहे पुरान रहै चाहे नया रहै। बेसी दिन पूजाके भऽ गेलियै तऽ पुरानोसँ भऽ जेतै, धो धा कऽ रखने रहब तऽ भऽ जायत। ओना लोक नये लै छै। आब नहि नया भेटतै ताहिठमन पुरानोसँ भऽ जेतै। नहि प्लास्टिकके, तारके भेटत तऽ तारेसँ कऽ लेब। खजूरके भेटत तऽ खजूरेसँ। ओना खजूरसभ अशुद्ध होइ छै, लेकिन तार खजूरके पंखा भेटत तऽ ओहीसँ कऽ लेब, लेकिन बियन पंखा तऽ हो भी चाही। बिना बियन पंखाके नहि हेतै। नहि भेटत तऽ हारने हरनाम कहै छै लोक, तऽ ओ प्लास्टिकेके लऽ कऽ कऽ लेब, लेकिन बिना पंखाके नहि हैत। माता सावित्री जे छथिन से बाँसके कहबे केलहुँ हँ, जे एना कऽ छोड़ै छी बाँसमे के, ताहि लऽ कऽ पंखा हौँकलखिन अपना पतिके ओहि दिन, जाहि दिन सावित्री व्रत रहनि ताहि दिन। ताहि लऽ कऽ ताहि दिनसँ लोक पंखा हौँकै छै। पंखासँ हुनकर जे छनि शीतलता हवा अयलनि, हुनका देहके क्लेश दूर भऽ गेलनि, हुनकर कष्ट दूर भऽ गेलनि, हुनकर दर्द दूर भऽ गेलनि। यमराज देखि कऽ मोहित भऽ गेलखिन जे अपना पतिके देखियौ केहन कऽ कऽ पंखा हौँकि रहल छै, जे ई युगमे, कलयुगमे सँ लऽ कऽ सतयुग तक जे ई मनुष्य जे टाइममे के पूजा करता, ई हुनका ई बियैन चाही। एहि बियैनसँ काज करथिन, ओहि बियैनसँ हौँकथिन तऽ हुनका सोहागके जे रहतनि से शीतल रहतनि अन्दर। हुनकर सोहाग हर महीनामे हुनकर सोहाग शीतल रहतनि। ताहि दुआरे एहि बियैनके बारेमे अपने सबके देलहुँ हँ ई वीडियो। यही अइ, नीक लागत चैनल सब्सक्राइब करब। जय मिथिला, जय माताजी, जय सावित्री।